छियै। कहाँ चल गेले गे? कोई छे ना गे? ये हैया छियै। ओ गे सोई दुलरी, कथी करे लगले रे गे भाई सुर दुलरी, बोल ना। नहीं नहीं नहीं, हम नहीं गोदना गोदे। गे मैया, गे मैया, गे सोई दुलरी, मतारी तोरा सिखा के न भेजल को गे गोदना गोदै भी त मरला के बाद सब सब कुछ छीन होतै, लेकिन गोदना जे हौ न साथे जतौ। आ गे सोई दुलरी, एतबे ने बैठ बैठ, बताबै हम छी। की बैठम? बैठ ना सुनू। गे सोई दुलरी, ससुर दुलरी, बैठ बैठ। ये एक बच्चा के हम माय छी, हमर लड़का जे छै से एते गो या त हमर माय सिखा के भेजतै, हम ने गोदना उदना गे गोदाबै। सुन ना गे। हमर सिंगार पेंटार हमरा घर वाला के नहीं नीक लागे छै, तें हम नहीं गोदे। ए गोरकी, नखरा न कर, ला ला, तू जेहे देबे से हम ल लेबो, ला गोदत है। ये हम कुछो नहीं देम, हेबे जाओ, हमरा बगल वाली साउ छथिन, हुनके अंगना में ओकर पुतोहु सब गोदै। देख, एना न बोले गे सही दुलरी। ये का भेलो गे? बड़ छटपट छटपट करत है, लागत लगो तोरे शरीर हो। ये ना जे से करबे, देखियो तो। है लगे ला छेद देबो। कछुआ न छोड़े ना गे। नहीं, हम नहीं गोदे। गे साई के नाम कम से कम जोड़वा ले गे, न त साई बमे न पटतौ गे। मौगिया बड़ दुलरी छे तू, चल ला इधर। हमरा एमे गोदा, हम नहीं गोदा। है लागे साई दुलरी बड़ी ना खड़ा करे छे। हम आके ला ना गे, जे फ्री में गोदत हइयो तो तोरा भाव बढ़त हौ, ला पकड़। गे ना गे। गोदना छोड़ के कैसे हम चले जबौ? चल। ये तोरा हम कहलियो ना, तू दांत पर दांत बैठा के रख, आ तू छटपट छटपट काहेला करत हई गे? आ ओना में सुइया भोकाए ना जातो। टाइट से हाथ के रख, दांत पर बैठा के रख। उतर हीरा है से जे एक नटिनिया रे जान, रे जान, एक नटिनिया रे जान, रे जान। कहाँ हो तोहर बेटा? अहाँ देखबै हमरा बेटा के? देखा देबे तारो अच्छा ना नजर गुजर उतार देबो तोरा बेटा के। हाँ, नजरो गुजर उतारै छियै? आगे मैया, गे मैया, हम एहन नजर गुजर उतार देबो। हाँ। सात घर के दुश्मन रहतो, केहन डान जोगिन रहतो, तोरा बेटा के न लगतो। हैं, ये बहिन दाय, हमरा बेटा के तऽ से तऽ बड्ड नजर जल्दी जल्दी लागि जाइ छै। हाँ गे, जानै छियै से खौकी सब पर नजर गुजर के कार होतो दुश्मन सब। हाँ, हाँ, सब हाँ। कर दैत होतो। हाँ, तऽ ठीक छै, हम बजा दै छी। ठीक हौ। रे बौआ आदित्य, आदित्य रे। की? बौआ, एने आ बेटा, नीक से हमरा बेटा के झाड़ि देबै। बुधनी, तू सोचै की छै? अगर एहि बच्चाके तू गायब कऽ देबही तऽ तोहर सारा सपना पूरा भऽ जेतौ। जे तू ख्वाब देखै छै करोड़पति बनऽके, से सपना तोहर बहुत जल्द पूरा भऽ जेतौ। ई बच्चा लाखोमे नहि, करोड़ोमे बिकतै बुधनी, करोड़ोमे। एक बेरी तू बच्चाके गायब कर, फेर देखही तोरा करोड़पति बनैसँ कोइ नहि रोकि सकै छौ। हाँ, कनी बढ़िया से नजर उतार दिया हमरा बेटा के। गे, तू काहेला छाम छाम करत है? तू काहेला चिंता करत है? तुहार बेटवा के ककरो ना नजर लागे देबौ गे। खास करके तो तोरो ना लागे देबौ। चल बैठे। बौआ, तू पढ़े ले जा, हम आबै छियै। आगे पूरा कर देत हतियो ला। ये बड़ दुखाइया, रहने दियौ ने। गे कनी कष्ट कर ना गे, थोड़ा ही तो हौ लिखे के, कैला छटपट करै छी? तोरे दुखात हौ, सखो करबे आ दर्दो न सहबे त केना काम चलतै गे? पूरा तऽ देखियौ, लिख तऽ देलियै एतेक दूर। ताय हमरा जे छै से बेटो के अहाँ नजर गुजर उतारि देलियै आ हमरा घरो वाला के जे छै से मति भन्ने जे छै से घुमि जाय। चुप, हमरा पूरा करे दे आ डिस्टर्ब ना करही। हाँ हाँ, ठीक। गोदना गोदौनी कुछ लेबेगे नटिनिया रे जान, गोदना गोदौनी किछ लेबेगे नटिनिया रे जान, रे जान, रे जान, किएर लेबे जल्दी जल्दी बाजे रे जान, रे जान, किएर लेबे जल्दी जल्दी बाजे रे जान। गोदाना गोदौनी लेबो काना दुनु सुन मारे जान, रे जान, काना दुनु सुन मारे जान, रे जान, रे जान, रे जान, और ले धाना के रसिसवा रे जान। हो गेलौ, आब दान दक्षिणा दे, हमरो दोसरा दुआर देखे के है गे साई दुलरी, जल्दी से। बहिन दाय, अहाँ कहलियै जे एको गो रुपैये नहि लगतै, फ्री के अहाँ तोरा हम गोदि दै छियौ, तऽ आब हम कतऽ से पैसा देब? ए सुने ना, रुपैया न हौ तोरा घर में? नहि, जे पैसा रहै से हमर घर वाला लऽ कऽ बाजार चलि गेल। गे साई दुलरी, ई कान के दाना दे। कान के? हाँ गे। ये दाय के दाय, ई हम नहि देब, ई हमरा जे छै से दुल्हा के निशानी छी। अच्छा सुन सुन गे, चार गांव बवाइला के बाद हम तोहरा से बोहनी बोहनी क लियै गे। चल चल, कम से कम हमर बोहनिया के फ्री न जाय दे। हम आनि कऽ दऽ देब। अच्छा जो जो, जल्दी आबी। ई मौगिया के आवे से पहले एकरा बेटवा के लऽ के भागे के चाही। कोई आ जाए से पहले निकल जाए। अरे बबुआ, अरे बबुआ हाथी रे, अरे सुना सुना रे बबुआ, इधर आब। ल ल ल ल ल बबुआ बेटवा, इधर सुना इधर सुना बबुआ, बैठा बैठा बबुआ। तू बारा नहीं खाऊ रे। रे सुनू रे, सोनू सोनू सोनू, तू बड़ा मस्त हौ रे। अच्छा बबुआ, ई बताब तू काथी काथी से खाइ छ बौआ, बोला। चॉकलेट, बिस्कुट। एकराम खाँच न अला बबुआ, बिस्कुट खा। ई त महकत। अरे न रे बबुआ, ई सबसे अच्छा बिस्कुट है रे, न महक तो। खाला खाला बबुआ, खाला। हाँ, आ देखा बबुआ, सब रंग के बिस्कुट खात है ना, ई बिस्कुट के एहने स्वाद है। खाला खाला सोना, खाला खाला, खा खा बबुआ खा, जल्दी जल्दी खा बबुआ, न तो हम चल जाई। तोहर मम्मी आई ना तो हमरा पैसा देते तो हम चल जाए। कहीं मोबिया न आ जाई। उधर उधर से हम जाए, इधर से जाए। आ गे मैया, गे मैया, गे मैया, गे मैया, ई तो भर बारे। अब हम किधर भागी? हम क्या ना घर चलावे। न न, इधर, हाँ, इधर साइड बारे, हम इधर साइड बारे। अरे अरे, इधर अरे अरे मैया, गे मैया, आ गे मैया, गे मैया, गे गे मैया, गे मैया, चल बबुआ। केना केना कऽ हम पैसा व्यवस्था कऽ कऽ तऽ लेलियै गोदना वाली लए, हैं? अरे कतऽ गेल छली अखन तक? यौ, एतऽ तऽ गोदना वाली रहै, कतऽ गेलै यौ? गोदना या गोदलियै ने, अहाँके नाम लिखेलियै हन, उएह पैसा आनै लए गेल रहियै ओहि कोन गोदना वाली के बात करै छी तू? यौ, एतै तऽ रहै गोदना वाली। अतऽ हम एलियै तऽ कोई छेबे नहि छलै। अहाँ केना बात करै छियै? एतै गोदना वाली के हम बैठेलियै, अहाँके नाम जे छै से लिखलियै, तऽ कहलियै पैसा नहि यऽ, तऽ तते जिद केलकै जे बहिनो कर दिअ, तऽ या 11 गो रुपैआ जे छै से चाची से मांगि कऽ लेलियै हम। हम आधा घंटा से तऽ बैठल छियै, कोई कतौ नहि छलै, आ तू मतलब निकलै छी घर से तऽ छौड़ो के लऽ के निकलि जाइ छी। छौड़ा के? हाँ, पूरा तकलियै घर अंगना बाहर सबमे, कतौ नहि भेटलै उ छौड़ा। गे माय, गे माय, ठीके नहि छै घर में यौ। किया, तोरा साथे नहि गेल छलौ? नहि यौ, हमरा साथे कहाँ गेलै रहै यौ। एते गोदना वाली रहै आ बौआ घर में पढ़ै छलै। आ तू कतऽ ओकरा बैसा के चलि गेल गे छलै? माय, गे माय, ई बिस्कुट खेलियै ना यौ? हम किया खेबै? हम तऽ एलियै तऽ देखियौ ने, बिस्कुट में अजीब तरह के महक आबि रहल छै। अरे, हमरा तऽ बुझाय ये बिस्कुट खिया के नहि हमरा बेटा के लऽ के चलि गेल। गे माय, गे माय, यौ की कहै छै यौ? यौ, ई नशा वाला दवाई दऽ के ई बिस्कुट में हमरा बेटा के खिया के लऽ के चलि गेलै। गे माय, गे माय, कतऽ हमर बेटा चलि गेलै? हम बेटा बिना केना जीबै यौ? खाली तोरा करतब से भेलौ। हेलो, मन तो है तोरा फांसी लगा के मारि दियौ। यौ, हमरा मारि देम तऽ मारि दे, लेकिन हमरा बेटा के खोजि के आनि दिअ। तू खाली केले हमरा बेटा के कतऽ देला नहि देला। रे बाबू रे, रे आदित्य, कतऽ चलि गेली रे? यौ, पे सोचू ने यौ, सोचू ने यौ। रुकू, थाना हम फोन करै छियै। रे बाबू, रे बाबू, हम कथी ला चलि गेलियै बगल वाली अंगना? भने हम बच्चा के लऽ के जैतू रहे। हेलो। यौ, जुलुम भऽ गेलै यौ। की भेल, की भेल? यौ, हमर बेटा के एगो मौगी उठा के लऽ गेलै यौ। यौ, नशा के दवाई खिया देलकै बिस्कुट में दऽ के, हमरा बेटा के कतऽ लऽ के भागि गेलै यौ? दरोगा साहब के खोजि के आनि दिअ यौ। मौगी उठा के ले गया है? की कहलियै? मौगी उठा के ले गया है? यौ, समझा के कहियौ, नहीं समझ। हेलो। मुन्ना जी। हाँ दरोगा बाबू, कहलू की हाँ। हमरा अंगना में एगो कोई आयल छलै। गोदना वाली। ठीक है, ठीक है, हम आबि रहल छी, राखू। अखनी भैंसी दूहे के टाइम छलै आ देखियो फोन कऽ देलकै लोक सब, लेकिन मैं उसको छोड़ा गया नहीं। हैं? कहाँ केकर भैंसी खोल के ले गया? किधर किधर? हैं? हाँ, चुप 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 चुप, हम घर में हवलदार हैं, मुजरिम को पकड़ने आया है। हाँ, किसको भैंसी खोल के ले गया? अरे हवलदार साहब, भैंसी ने केकरो खोल के लऽ गेलै, हमर के आनि लिया ने यौ। ए रुको अभी। हेलो, हाँ की बात है, कथी ला फोन के लिए? भैंसी चुक रही है, ए भैंसी चुक रही है तो ओकरा सानी लगा दियो ना। या हवलदार साहब, सानी लगवे हम बाद में। जल्दी लेकिन चलो हमरा रे बेटा के यो। खोज दियो। ए पगला गया है आप लोग, ए मेरा घर का फोन है। की कहलिए? भैंसी जे नहीं दुहलिए तै दुआरे चुक रही है। लीजिए आप अपने बच्चे को। रे बाबू, रे ये बाबू, बच्चा रे तू कहाँ बस में चल जा रहा रहा था, रे? वो तो आपका एड्रेस बताया तो हम लेके आ गए ये बच्चा को। ये महिला लेके जा रही थी इस बच्चा को। ये बच्चा आपका बेहोश था, ये कैसे लड़खड़ाते लड़खड़ाते हमको बोला आपके यहाँ का एड्रेस, तो हम लेके आ गए। ये महिला लेके जा रही थी। चुट्टा, यही जो है बुसटा टाई के भीतर में अपराधी छुपा रहता है। तुमको हैं? पता है हम कौन है? कौन है तुम? हैं? धर्म हवलदार के स्थान में कोई नहीं है, सब है जीरो, मैं हूँ केवल हीरो। तुम्हारे ही जैसे लोग के वजह से आज जो है प्रशासन का ये हाल है, क्राइम रेट इतना बढ़ा हुआ है। तुमको पता है हम कौन है? कौन है आप? ये लो सीबीआई। सीबीआई? फिजिशियन, टॉप का फिश, क्या बोल रहा है जी तुम? कैसे ड्यूटी कर रहा है जी? कोशिश सर कर रहे हैं। हमारा बाबू पहले हवलदार था, ओके बाद दादाजी जो है दफेदार था, आ हम अखनी चौकीदार के पोस्ट पर हैं। तो अनुकंपा पे है जी? जी जी जी। तो अपना ड्यूटी ईमानदारी से किया करो। 3 बेर जो है आवासीय प्रमाण पत्र लगा के बहाल किया है, बुझा। अब बाया हाथ ढेपा फेंका था, पर बाएं तो उखड़ गया लेकिन बहाल हो गया। अभी अभी ईमानदारी से ड्यूटी करो। ठीक है सर। ए, सर मैं पूरा ईमानदारी वफादारी के साथ मैं अपने घर वाली के सेवा करेगा। सॉरी। क्या बोला जी? मतलब मैं अपने प्रखंड और अपने जिला का रक्षा करूंगा। तुमको पता है ये महिला कौन है? कौन है? ये महिला जो है, ये महिला जो है सो बच्चा को किडनैप करके ले जाती है। और ये महिला जो है बाहर ले जाके बच्चा का किडनी लीवर निकाल लेती है, उसे भीख मंगवाती है, बच्चा को मार देती है। तुमको पता है? और मैं पूरा पूरा कमान कसूंगा। की कहलिए सर? कहला हो जे अहाँ के बच्चा के ई एहन एहन महिला ल जाय छै आ लीवर किडनी निकाल के हॉस्पिटल में बेच दै छै आ रोड पे बच्चा से भीख मंगवाबै छै, आ नहीं होइ छै तऽ मारि के फेंक दै छै बच्चा भीख नहीं मांगे छै तऽ। हाँ, एनाहिते अहाँ सब जे छै बच्चा के राखै छियै। कोइ जे घर में आबैया बाहर के महिला तऽ ओकरा पहिने जानू, पहिने समझू, तखन जे छै से ओकरा साथ जे छै बात करी। आ कि केकरो अनदेखल के जे छै आबि के जे छै घर में घुसा दै छियै अहाँ सब। ओ तऽ संजोग छलै जे हम आबि गेलहुँ जे अहाँके बच्चा बचि गेल, नहीं तऽ आइ की होइता बच्चा के? हाँ? लाख लाख शुक्रिया सर, आइ अहाँ छलियै, अहाँके वजह से हमर बेटा बचि गेलै। हम जिंदगी भरि अहाँके आभारी रहब। लाख ठीक है, लाख उठिए उठिए शुक्रिया। उठिए उठिए उठिए। देखिए बच्चा को देखिए। अरे जी तुम पढ़ता नहीं है जी? पढ़ते हैं। कौन क्लास में पढ़ते हो? 3 क्लास में। तो ये कैसे लेके चली गई महिला तुमको? बिस्किट में नशा मिला के मुझे बेहोश करके ले तो गई। कैसे मतलब तुम उसका बिस्किट खा लिए? मम्मी नहीं थी आंगन में? हाँ। कैसे आप, कैसे मतलब आप अपने बच्चा को किसी के हवाले छोड़ देते हैं? हाँ? सर पैसा नहीं रहे, गोदना गोदलक तो हम बगल वाली से अंगना से पैसा आने लगले। जब पैसा लोग लिए तो उतने देर में नहीं रहे। आप लोग काहे नहीं सतर्क रहते हैं? किसी को जो आने देते हैं घर में, आने दीजिए, लेकिन अगर आप उसको जानते हैं, पहचानते हैं, आपके समाज का है, तब आने दीजिए। अन्यथा अगर कोई भी बाहर का व्यक्ति हो तो उसको घर में मत आने दीजिए, नहीं तो बस यही हाल होगा। आज जो बच्चा ले गया है कल दूसरा कुछ ले जाएगा। ठीक है कहै छियै सर, आइ हमरा जे छै से नीक जगती हमरा आँखि खुलि गेल। अनजान व्यक्ति के आब जे छै से हम गेट से अंदर नहीं आबऽ देबै, अपना घर के जे छै से कोई भेद नहीं हम बतेबै। आब ई केस हमरा अंदर में दऽ दीजिए सर, मैं इसको ऐसे हालत में बंद करूंगा कि जेल के चक्की पीसते पीसते इसको जो हालत खराब हो जाएगा। को लेके जा। हाँ? अब हम जा रहे हैं, ठीक है? ठीक है सर, जाओ। ए सर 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 सर, 100 रुपया दियो ना। क्या करेगा जी? बहू के देह में ताकत नहीं है, हॉर्लिक्स लेबै 2 किलो। हाँ, चुपचाप। ये ढोरिया, ये हमर वीडियो केहन लागलो? तोहर वीडियो तऽ बड़ नीक लगलो हमरा रे। तऽ सोचै की छै कि हमर वीडियो के झट दही तू लाइक कऽ दीही आ दोसर के आदमी पर शेयर कऽ दीही आ हमर चैनल जे छै जियो मिथिला कॉमेडी तकरा सब्सक्राइब कऽ दीही आ हे घंटी के निशान के सेहो दबा दीहे। तो जरे रे ई सब केला से की होय है? की होय है? या पगली या हमर जे भी वीडियो नया नया बनतै ओ झट दही तोरा मोबाइल पर चलि एतौ आ फट दही तू देख लेबही। ओ ई बात छ। हाँ, पहिले किया नहि बतेला रे बहन पोता? ओहि पहिले कहाँ कहाँ पुछलही?